बौआ चुदरा के कहने रहिए जे कहिया आबै छी रो, छोड़ा कहने रहे अबै छी पैसा तैसा लऽ के, तऽ कनि फोन कऽ लै छी कतऽ छै नहि छै। हाँ हेलो बौआ चुदुर, कतऽ एलही रो? अच्छा हाँ भैया बुदूर, भैया प्लेन से उतर गेलियै, हैया आबै छियै, कार उर देख रहल छियै, रास्ता में छियै, आबै छियै। छौड़ा चुदुरबा एलै कि नहि एलै, भाइ थाह नहि लगैया, पैसा तैसा लऽ के एलै कि? गो भैया, गोर लागै छियौ भैया। बौआ चुदुर, खुश रह, खुश रह, बैठ बैठ बैठ। की भैया? हाँ बसवा। बौआ, विदेश वाला पानि छोड़ो, कनि देखा तऽ ने। पीला पीला। आ, बढ़िया पानि छौ बा रे। भाभी ठीक छा ने? पूरा एकदम कड़ा कर छौ ऊपर से नीचा तक। सुन ना, हम एगो बात कहै छियौ। हाँ। पैसा तैसा लऽ के आयल छें? मतलब तोरा खाली पैसे के पैसा। अखन हम एलियै परदेश से, एको बेर पुछलो ह जे खाना खेबही, सब चीज ठीक से एला कि की भेलो रास्ता में? ऊपर से नीचा तक जूता और पेन करा के लग कर्जा लेने छियै, ताहि दुआरे कहै छी। तू पैसा आनैये हेबी ना, कमा के आयल छी तऽ दही ना। हाँ गो बुधू, तोर सब बात हम बुझै छियो। ए, अपने तू भैया बिसरि गेल हैं? भैया भैया हम बुधू। कहते छियो गे भैया। हाँ। तू जे हम जे एलियै परदेश से, एको बेर पुछलो ह जे खानो तानो खेबो, रास्ता पेरा में कुछ भबो केले? रे। तू एके बेर में हमरा मुँहे पानि बंद लऽ कऽ के आयल देलहो। छी तऽ खाना खाइए के नहि आयल अभी? पैसा ला ने बुआ, बात नहि ने बुझै छी तू। पैसा तैसा हमरा से कतऽ हेतै? पैसा के हिसाब तू रखबो, हम तऽ कमा के तोरा दै छियै पैसा। आँय, दोकान खोलि देलिया, खेती बाड़ी करि रहल छो। रे तऽ ई सब तोरे लागि छौ ने, कहि तऽ देलियै से पहिले बियाह रखने शादी छहो ने करबही। पैसा? आ फेर पैसा रखने रहितियै तऽ ई हेतियै? हम पैसा तैसा कुछ नहीं जाने छियै आब। तो तोरा के सिखाय में? तो चुदरा, कर्जा छै दही ना पैसा रो। भाई, कर्जा है कुछो है, आब हम पैसा एकोटा नहीं देबा तोरा। कोई तोरा सिखेलको? हमरा के सिखेते गो बुदूर? एको गो पैसा हम नहीं जानी। रे, तोरा सिखा देलको कोई? हमरा के सिखेते? हम बाहर में एते दिन से कमाइत कमाइत सब बात हम बुझ गेलिया तोहर गो बुदूर। आब हम एको गो पैसा नहीं दे वाला छियो। मतलब तू नहीं देबी? नहीं। एक चाट मारबो न, दिमाग ठीक कए देबो। हम बुझै छलिए हम। कथी तू बुझै छी रो? सब बात बुझै छियो गो बुदूर। तू हमरा से छोड़ जा चुदरा, तू हमरे बुझा लगली रो। तोरा कहै छियो ने, कर्जा और के चुकबै के छै, पैसा ला चुकता। हाँ गो बुदूर, हम एको गो पैसा नहीं देबो, कहलियो नहीं, नहीं देबो पैसा। तो तू भैया तैया के जाने के बिसरे छै? भैया तैया जाय बाहर में। के तोरा सिखेलको रे? हम बड़ बुझै छोट के बियाह छलियै। बिसरि गेल छियै। बड़ छोट, बड़ छोट, हम बुझै छलियै तू हमरा मारबे करबो। देबो चुदरा एक। चला, ठीक छै, बड़ छोट हम के बुझि बियाह गेलियै। बिसरि बड़ छोट गेलियै। नहि नहि, कमाए लगलै हम तऽ जाइ बेसी बुझा छियै। रे, हम नहि कमाइ छियै रे घर पर। हाँ, लेकिन हाँ, कर्जा भऽ गेल छै तब ने पैसा मांगै छियौ। कर्जा, जाय बाहर में, कर्जा कर्जा। अरे, ई भाषा घुरि कतऽ फिर से घुरि सिखली फिर रौ? तोरा कर्जे पर ध्यान दै छै आँय? की कहै लागी चाहै छी से बात की पहिले। कहै लए चाहै छियै ने, आब ई सब हिसाब किताब करि कऽ सब चीज बाँटि चिट ले, हम अलग तू अलग, बात साफ। हाँ, मतलब तू तब सोचि तब। गेली। तू सोचने छह, हम सब बात बुझै छियै। की बातचीत करना? देखिए, हमरो दूटा धिया पुता छै, ओ पैघ भऽ रहल छै, हाँ पढ़ै गो लिखै भाय छै। जाय बाहर में, हाँ। भाय ताय जाय भाड़ में। हाँ, भाड़ में जाय। हाँ, भिन होय के मन छै। जो भिन भिन, जो जो बैग जो जो जो। मुखिया, मुखिया सरपंच। ले ले ले, अपन पानी का बोतल ले, तो पानी का बोतल नहीं पीबो। हे भगवान, छौड़ा की सोच के ले हो, आइए झगड़ा करे केकरा मिल लिए। ठीक छै सरपंच साहब, ओकर जे फैसला के लिए जहिया कागज अछि, ठीक छै ने? हाँ हाँ। साइन करा लेने छी दुनू से। अच्छा, ओहि सरपंच साहब छियै यौ? के छै काका? आउ आउ आउ, के छियौ? हम बुदुर के छक्का भाई चुदुर बजै छी, नमस्कार। नमस्कार। नमस्कार नमस्कार। कहलू की हाँ हाँ जे हमर एगो बात के फैसला कर दिया। एकदम, हमरा लग तऽ फैसले करे वाला आबै छै ने। हमरा घर के माहौल गरम छै, बुझलियै? अच्छा। अखन हम परदेश से एलियै, हमर भाय, बड़का भाय जे छै ने, लड़ाई झगड़ा कऽ लेलकै हन, तऽ हमरा घर के मामला में बहुत झंझट छै, अहाँ फैसला कनि कऽ दिया। एकदम कऽ देबै। बजबैयो पड़तै। हाँ एगो दूगो समाज के तो बैठबा पड़ता। अपना भाइयों के बजेबै। हाँ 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 आबै छै, चल आबै छै हम तोरे एठिन। हाँ तू बढ़ा आगू। ठीक छै, नमस्कार। नमस्कार कनी जल्दी एबै, मामला छै बहुत गरम। ठीक छै ठीक छै, चल सरपंच साहब। चलू ओ छोड़ा के मामला के सलटाइए दिए। हाँ ओकरो मामला समटा दा, उ जे केना चल उ ठीक ठाक छै ना? हाँ ठीक छै। हाँ ठीक छै, ले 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 चलू। अरे सुधीर जी यौ। हाँ हाँ सरपंच साहब नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। आओ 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 बुजुर्ग था हो। सरपंच साहब नमस्कार नमस्कार। नमस्कार, बैठू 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 बैठू। की कहू, नमस्कार। चुदरा आयल हाँ हाँ आ झगड़ा झाटी कऽ लेलक, कहियो हमरा फेट दे भैया। अब कह समाज के बजेबै तऽ ठीक नहि रहतै। सरपंच साहब जे अहाँ कहि देबै सएह निर्णय ठीक रहतै। हाँ की फैसला भाई भैयारी में तो झगड़ा नीक गप नहीं बुझाइ छ। हाँ से तऽ सही छै, वएह हम समझलियै। एकरा ई झगड़ा पता नहि जेठ छोट नमहर सबके लिहाज बिसरि गेल छी। सरपंच साहब सब बात अहाँके कहिए देने छी। हम जे देखियो परदेश से एलियै कमा के, अच्छा कमा के एलियै घर पर एलियै तऽ पहिले पूछे के चाही ने ठीक से एला, खाना पीना खेबही कि की केना छौ। आब एलियै डायरेक्ट कहै छै एलही तऽ आब पाइला ने, ई कोनो तुक भेलै? सरपंच साहब नहि तऽ ई तऽ ठीक गप कहै छ भैयारी तोहर बात मानल ये, लेकिन कर्जा वाला जे आबि जाइ छै आ ई जे दोकान दौरी खेत बाड़ी सबटा करै छियै, तूहू देखै छ दूटा धिया पुता हमरो बढ़ि रहल छै, पढ़ाई लिखाई में लगै छै कि नहि। आ कर्जा वर्जा भऽ गेल कनि, आब ओकरे लागि ने सोचने छियै, दोकान और कऽ देने छियै, ओकरो धिया पुता हेतै 4-5 टा हेतै, बेसी यूज में 6-7 टा हेतै, तऽ पकड़े लागि ने सबटा सोचि देने छै सरपंच साहब। ठीके कहै छ तू। हाँ गो भैया तोहर सब बात बुझै छियौ सरपंच साहब। हम जे परदेश से कमा कमा के पाइ जे भेजै छियै, अच्छा सब पाइ की केलकै आ दोकान एकरा घर पर कहलियै तू तऽ कमाइ लायक नहि छी, तोरा दोकान खोलि दै छियौ। हाँ रो, हम तऽ कोनो लायक नहि छियै, पढ़ा लिखा के तोरा बाहर के दोकान खोलि देलियै, दोकान चलबै छै, खेती बाड़ी खरीद देलियै, खेती बाड़ी करै छै, ऊपर से ओन्ने से कमा कऽ हम भेजै छियै। आब ई सब पाइ की कऽ दै छै? एते दिन से कहै छै ने एको कर्जा सधलो तब ओनाही ओनाही बढ़ि जाइ छै, कमै नहि छै। तोहर भाय तोरो लेल नीक सोचै छ, तोरो भाय बात सुनो, तू तऽ बुझिते छ हम जानि कऽ पढ़ल लिखल नहि छी, कम बुझ छियै हमरा। जे समाज कहते जे मिलजुल के चलते वएह में ने चलबै। आब लेना छियै तऽ दैयो पड़तै, आ पता नहि ओ कोन अथी कहैत रहै छै, केतनो दऽ दै छियै कहै छै ब्याज तोहर बढ़ले छौ। आब की चलबै छै नहि चलबै छै से हम बुझै छियै। एकरा जे पढ़ेलियै लिखेलियै बाहर भेजलियै कमा के अबै छै तऽ एहन ने देखतै घर के। सरपंच साहब हम सीधा हम किछो नहि जानी, सीधा अहाँके बजा के लेलहुँ हन, अहाँ हिसाब किताब करि दियौ पूरा बातचीत, बस ओ अलग हम अलग। अच्छा तऽ तोहर मन से भिन्न है का? हाँ पूरा। की बुदुर भाई की तोरो मन छ? हमरा की मन हेतै, जे छोटका कहतै से, बड़का भाय के तऽ मजबूरी भऽ जाइ छै माननाइ सबटा ने। अभी कहै छै अलगे भऽ जेबै तऽ की करबै हम? नहि नहि बाँटि दियौ तऽ बाँटि दियौ, सीधा बात। अच्छा जे हम फैसला कऽ देबऽ दुनू भाई के मंजूर छ ने? एकदम मंजूर छै। तू अपन भैया से पूछ जे मंजूर छ? मंजूर छौ गे भैया? हाँ रो चुदरा, जे कहबै सएह ने करबै। मंजूर छा दुनू भाई का? हाँ हाँ दियौ ने बात। चलिए सरपंच साहब साइन कराओ दुनू भाई से, नीचा में करवा दी बुझल, फैसला भऽ जेतै। ठीक छै तऽ तू दुनू भाई मिला ले जे तोरा हिस्सा में की छ एकरा हिस्सा में की छै, तऽ हम लिख के दुनू टा के दऽ दै छियै, साइन दुनू गोरा कऽ दऽ। हाँ ठीक छै। साइन सरपंच साहब हमरा साइन कहाँ हेतै, हमरा तऽ पढ़ले लिखले नहि छियै। औंठा होइ छौ ने गौ भैया? यारो तोरा जते पढ़ेलियो आ बाहर भेजलियो तऽ हमरा आधा पढ़ाई दे। हाँ हम देले तैयार छियो। हाँ तऽ ला ना आधा पढ़ाई देबही तब ना हम पढ़ाई बाँटि दै छियो आधा। की सरपंच साहब पढ़ाइयो बाँटै छै हो? आब ई लतै तऽ हम की करियै, हम हैया भरि पन्ना लिख देबै बुझलियै, आधा गरीर घीच देबै, आधा ओकर आधा हमर। मंजूर छ? हाँ हाँ भऽ गेलै, पढ़ाई बटा गेलै। ठीक छै ला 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 कऽ दह जल्दी, बाँटैए नहि छै तऽ बाँटि दह। सरपंच साहब एहन फैसला दे पहिले बेर एते फैसला केलियै अपना आरके, एहन झमेला। Oh no! लेगो भैया आधा तोहर आधा हमर। देख ले सरपंच साहब, देखलिए ना हम ऊपर का लेबे तकरा निचलका देली। हाँ ठीक छै, ठीक छै। आपके जमीन जथा में काम तो काम दौड़ी और में पढ़ाई तो बता गेल। आब देखियो आब बचल जमीन जथा, आब जमीन फैसला अहीं कऽ दियौ। क्या क्या कट्ठा जमीन बचल छौ? 12 कट्ठा छौ उत्तर बरिया में आ पछन बरिया में। कते कते सब मिला के 12 6 भेले ना रो। हाँ 6 6 कट्ठा अलग अलग कर दियो। तो तू कना के लेबी, पछन बरिया के लेबी कि उत्तर बरिया के लेबी? हमरा उत्तर बरिया के चाही। रे उत्तर बरिया में पानी उड़ बेसी अबे छै, तू पछन बरिया के ल ले ना। तो तें ने गो भैया, तू तो बाहरे रहबी ना रो। बाहरे रहबी उ बात अलग छै, लेकिन आब तो एलिए गाम, अखन हमहूँ गाम में खेती बाड़ी करबे ने। त छोरा एकरा उत्तर बरिया दे दह। ठीक छै भ गेल। और की लेना बांट के तोहे क तोहे जे सब कवि से आ सब करबे। आब तो बेच गेलो सब चीज तो बटा गेलो, आ दुकान बेच गेलो घर बेच गेलो, तोरा अभाव छोरो पढ़ेलियो लिखेलियो। आब तो जमीन बता गेलो, आब बचले दुकान। दुकान में सरपंच साहब जी 10,000 के सामान छै, 10,000 के करा के होय 20,000 भेल। ओहो गरीब दुखिया छ न बुझल, त तू त कमा के एल ह। कमा के लिए कमा के तो सबटा देलिए एकरे, कमा के देलह न ओकरो हिस्सा में कुछ रहत न, जे नहीं बाहर कमबै छै कम से कम तो दुकानो से कमेतै। पूरा दुकान के हिस्सा। चल अच्छा चल दुकान तोहर छौ, तोरा दुकान दऽ देलियो गो भैया। आब आब तोरा कनिया छौ, दूगो बाल बच्चा छौ। तो पहले घरो त बैठ ले, जब सब चीज बांटना तो एक एक चीज बांट ले, ताकि तू हमरा से झगड़ा नहीं करे। हाँ सरपंच साहब जी, आ कर्जा वाला एक बार में खाली दऽ दिए ही कनी मनी। सरपंच साहब जी घर छै 2 मुँह के, ओकरा केना की करबै? 2 हन्ना के छौ। हाँ 1 हन्ना एकरा दऽ दह, 1 हन्ना तू ले। मंजूर। तो हम केना के लेबो से तो हमरा देखा दे पहले। घर तक पूरा अथी पूरा बया के बढ़िया छै। हाँ तो चल पूरब के तू ही ल ले, पश्चिमे के हमर रहे। पश्चिम के अपन टाट फूस के अपन बना दिए, कमा के सब चीज बता गेलो। आब बचलो कथी? अब आगा बचले रो, बचले ने अखन कन्या बचले आ दूगो बाल बच्चा, ओकरो ओहो में हिस्सा चाही ने। तोहर कहे के मतलब की छ जे जर में भेले? हाँ तो हमरा कनियो में फटवारा चाहिए, फटवारा चाहिए एकदम। शादी जोर में भेले ठीक छै, सब चीज जोर में भेले त बांट के देलिए ना। ई तोहर उचित बात नहीं छै, जोर में जे बियाह भेले त कनिया में तू हिस्सा लेबह। एते दिन से जे हम कमा के देलिए ओहो ने खेलके, त हिस्सा चाही ने। ओ ताइ तक एना कतौ नहीं भेले, कतौ नहीं भेले एतौ, लेकिन होतै ने। अरे मती घुमि गेल छै। अच्छा मतलब कनिया तो फाट दुनू बच्चा ने फाटि ले ना, एगो बच्चा तोरा दए दै छियौ। सुन न, एगो जे बेटी छै ने कनकी रे बे, जे नाक ताक बहै छै ओकरा तू लऽ ले, आ बेटा हमरा लग रहतै, दोकान दौरी चलेतै ने रौ। नहीं गो भैया हमरा नहीं चाही, हमरा बेटा दऽ दे, बेटी तू लऽ ले। की सरपंच साहब? अच्छा सुनो, अच्छा कोनो बात नहीं छै सरपंच साहब, हमरा लग तऽ कनिये छै, बेटा आ बेटी की फेर हमरा भऽ जेतै। फेर कनिया में तऽ हिस्सा चाही। अरे तऽ कनिया में कोनो हिस्सा होइ छै? कनिया में हिस्सा तिस्सा। सुनो बुदुल, कहियौ ने सरपंच साहब। बाहर से कमा के आयल छै बुझल, पैसा आकरे छोड़ि दह, कनिया छ न, कनिया में हिस्सा तिस्सा वाला गप नहीं छै बुझल। से ओकरा कहबै न, छोटका नहीं मानै पढ़ल लिखल नहीं छै ताहि दुआरे तोरा भ्रमित करै छ। रे तू दूर। हाँ हाँ तू पढ़ल लिखल पढ़ा देलियौ तऽ तू मतलब भाई में हिस्सा लेबी रौ? पढ़ा देली तऽ तोरा पढ़ाइयो ने बाँटि देलियौ, आब की पढ़ेली? देखै छ तोरा कते सिखबै छ, ताहि दुआरे तोरा कहै छियौ ओकरा जे छै ने पैसा तैसा रह दह, तू कनिया लऽ कऽ सुख रह। केना पैसा अखन नहि देतै तऽ कर्जा वाला केना देबै? तऽ कनिया में हिस्सा देबह। रे कनिया केना बाँटबै आधा धीरू? आब जना बाँटहो तू। अच्छा तऽ तू की कहै छ सरपंच साहब, सुनियौ कनि एकरे बात। की कहै लए चाहै छ? हाँ तऽ अहाँ बाँटि दियौ। हाँ तऽ बुझलियै बाँटलियै, चल कह। तऽ हमरा निचला दऽ दे, उपरका तू लऽ ले। ई बात हेतै? निचला उपरा होइ छै, एकटा नारी छै बौआ, एकटा नारी छै। आइ तक सुनलिही एना कतौ भेलै य? नहीं सुनलियौ हम, बुझलियै लेकिन हमरा सुन, हमर गप सुन, कहियौ झगड़ा नहि करू। बात सुन जी, अहूँ कनि हम एते दिन से फैसला कर रहल हम बुझै छियै न, तू दूटा हमर गप मानबह। तू तऽ बड़ बुझै छ। हमर गप दूटा मानबह? मानबै न। मानबह तऽ हम फैसला कऽ दै छियै दूटा के, बुझलह? दुनूटा निश्चिंत से हमर गप सुन ले। हाँ, ठीक छै सरपंच साहब, आम तऽ बड़ बुझै छियै, कनि कऽ दियौ जल्दी। कनिया तू रख। हाँ। बुझला, पैसा कमा के एलखिन ने, पैसा के देबो भाव। लेकिन कनि मनि कर्जा चुका देतै। की? कनिया। एको गो पैसा नहि हम देबै आब, एको गो नहि। अहाँ फैसला कऽ देलियै, भऽ गेलै। नहि देबही? भरोसा करऽ पड़ल कनिया तऽ, बुझलऽ, ओहो कमेबह, जमीन जथा छै ने। कनियो के अथी कऽ देबै, दोकान दौरी अपन। हाँ। ओहो कमा लेतै, हमहूँ कर्जा चुका लेबै। तऽ कनिया लग भरोसा कर, एकरा पैसे छोड़ि दह, आ जब भी नहि हेल चाहै छै तऽ आगू पच जेतै, बुझलऽ। हाँ। तो इएह ठीक रहबह। हाँ, से एकरा बियाहो ओरमे हम नहि जेबै। आब हम अपन दुनिया हम खुद चला लेबै। हाँ रे बुआ, तू तऽ पढ़ि लिख लेले, पढ़ला लिखला सबके तऽ इएह होइ पढ़ल छै, बड़ लिखल भए के बात छोड़ि दै आब तू छै। अनबो नहि करिया, हम बाँटि देलियौ, पढ़ल लिखल के बात नहि आब आबे के दुनू चाही। भाई में झगड़ा नहि होय, बुझलऽ, एतऽ साइन कऽ दह। अब दुनू भाई खुश छ ना एहि बंटवारा से? हमहूँ पढ़ि लिख लेने छियै लारो, हमहूँ अपन करबै साइन। की हमरा तऽ होइ नहि छै तनि तैयो कए यो देबै। कोना जो कऽ दऽ कऽ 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 दहक। से तऽ हमरा साइन जरूरी छै ने। साइन। शाम में बुझलऽ, शुरू जुगे से पहिले चलि अइहऽ। नमस्कार, नमस्कार। शाम में शुरू जुगे से पहिले किया हेतै आब? कागज लेबह ना? कागज लेबह ने? बॉन्ड जे बना के देबो हम सब। शाम जे हेतै ने तऽ शुरू जुगे से पहिले चलि आ अइहऽ। भोर में हम सूरज डूबे से पहिले चलि एबै। अच्छा, ठीक। ठीक छै। नमस्कार सरपंच साहब जी। नमस्कार। नमस्कार। चल बुआ चुगरा, तू तऽ सबटा नाश कर देने। नमस्कार। नमस्कार। अगर ये हमर कॉमेडी वीडियो अहाँ सबके नीक नीक लगा लागल तऽ लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर करबे। संगे संगे बेल आइकनो दबा देबै, जाकि जते हम सब वीडियो बनैये सबसे पहिने अहाँ सब लग पहुंचा। आ भाई सबके देखै छियै पढ़ा लिखा के की हाल होइ छै, तऽ पढ़ेबै जरूर, लेकिन सही संस्कार दऽ के। नमस्कार। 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 नमस्कार।